प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी शुक्र दिन थप 8,607 गोटे में कोरोना पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। नेपाल में शुक्र दिन थप 8,607 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 22,353 पीसीआर परीक्षण के क्रम में 8,407 आ 873 एंटीजन परीक्षण के क्रम में 200 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौनी अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 4,97,052 पहुंचल अछि। तहिना थप 177 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। हाल धरि नेपाल में 6,024 गोटे कोरोना के कारण जान गुमौनी अछि। तहिना 7,890 संक्रमित नीक भेल छथि। हाल धरि नेपाल में 3,74,836 गोटे कोरोना मुक्त भेल छथि। हाल नेपाल में 1,16,192 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 912 गोटे क्वारेंटाइन में छथि। हाल धरि नेपाल में 28,78,146 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौनी अछि। प्रादेशिक अस्पताल के लापरवाही के कारण पुनः एक कोरोना संक्रमित रोगी के मृत्यु भेल अछि। अस्पताल कोरोना संक्रमित समेत रहल किडनी पीड़ित एक रोगी के डायलिसिस नहि केला से मृत्यु भेल परिवारजन आरोप लगौने अछि। मृत्यु भेल व्यक्ति धनुषाक बटेश्वर गाउँपालिका वार्ड नंबर 3 रहनिहार 37 वर्षक रामसागर महतो रहल अछि। मृतक के साला वीरेंद्र कुमार महतो बृहस्पति दिन प्रादेशिक अस्पताल में इलाजक लेल रोगी के लऽ कऽ आयल घंटो धरि अस्पताल हुनक डायलिसिस नहि केला पर अपन बहनोही के अंतोगत्वा छटपटा कऽ हुनक मृत्यु भेल बतौलनि। रोगी के अस्पताल अनलाक बाद ओतऽ ड्यूटी में रहल स्वास्थ्यकर्मी हुनक घंटो धरि डायलिसिस नहि कऽ कऽ सब अपन काज में व्यस्त भेल आ रोगी के मृत्यु भऽ चुकलाक बादो केओ कोनो चाँखि नहि लेने हुनक उपराग छनि। ओ अस्पताल भीतर स्वास्थ्यकर्मी के जतेक आग्रह केलाक बादो केओ भी कोनो सुनवाई नहि केने आरोप समेत लगौलनि। मृतक महतो बटेश्वर गाउँपालिका 4 राम्रो चौक स्थित राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय शिक्षक छलथि। किछु दिन पहिने हुनक कोरोना रिपोर्ट पॉजिटिव आयब आ स्वास्थ्य अवस्था सिकिस्त भेला सँ हुनका काल्हि मात्रे प्रादेशिक अस्पताल स्थित कोविड विशेष अस्पताल में भर्ना कयल गेल छलनि। मृतक के लाश प्रशासन व्यवस्थापन कर कोनो चाँखि नहि देखौलाक बाद आफंत अंत्येष्टिक लेल घर लऽ गेल छथि। महोत्तरी के अलग अलग स्थान से लागू औषध सहित एक नाबालक सहित 6 गोटे पकड़ायल अछि। पकड़ायल पड़ल में जिला के गौशाला नगरपालिका वार्ड नंबर 4 के 22 वर्षक रवीन शाह, 15 वर्षक नाबालक बडिवास नगरपालिका वार्ड नंबर 12 के 34 वर्षक रंजन आले, वार्ड नंबर 14 के 28 वर्षक इंद्रजीत शाह सोनार, सिंधुली के कमलामाई नगरपालिका वार्ड नंबर 6 के 24 वर्षक रोशन थापा आ सिंधुली के गोलंजोर गाउँपालिका वार्ड नंबर 5 के रोहित थापा रहल पुलिस प्रवक्ता प्रकाश विष्ट जानकारी दिलनि। शुक्र दिन बेरिया चेक जांच के क्रम में महोत्तरी ओरही नगरपालिका वार्ड नंबर 4 कठुधार स्थित शमसी सँ माई स्थान दिस जा रहल मोटरसाइकिल के चेक जांच केला पर रॉबिन शाह आ 15 वर्षक नाबालक के नियंत्रण में लेल गेल अछि। दुनू गोटे एक्सीप्लोन 100 ml के 69 बोतल, नाइट्रोवेट के 45 टा टैबलेट, तहिना स्पास्पोप्रोक्सियन प्लस 24 टा टैबलेट सहित पकड़ल गेल अछि। अनुसंधान के क्रम में लागू औषध बर्दिवासक रंजन आले मंगौने हुनका समेत नियंत्रण में लेल गेल प्रवक्ता विष्ट जानकारी देने छनि। तहिना बर्दिवास नगरपालिका वार्ड नंबर 3 पाटू स्थित लागू औषध खरीद बिक्री भऽ रहल सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास से खटल प्रहरी टोली इंद्रजीत शाह सोनार, रोशन थापा आ रोहित थापा के स्पास्मोप्रोक्सिन प्लस 40 पीस, तहिना codeine phosphate and chlorpheniramine maleate syrup 100 ml के 25 बोतल सहित नियंत्रण में लेने अछि। केंद्रीय नीति अनुसंधान तथा प्रशिक्षण प्रतिष्ठान के नेतृत्व विकास समिति ट्रैफिक प्रहरी के स्वास्थ्य सुरक्षा सामग्री उपलब्ध करौलक अछि। समिति एनएसयू राराबा कैंपस कोविड-19 क्विक रिस्पांस टीम मार्फत फेस शील्ड 25 टा, मास्क 300 पीस, तहिना सैनिटाइजर 2 दर्जन तथा 5 लीटर के एकटा जार हस्तांतरण केने अछि। ओहि स्वास्थ्य सुरक्षा सामग्री सब नेपाल तरुण दल धनुषाक उपाध्यक्ष राकेश विक्रम शाह मार्फत जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय धनुषाक ट्रैफिक प्रहरी प्रमुख नवराज न्यौपाने के जिम्मा लगाओल गेल अछि। कोरोना महामारी के विषम परिस्थिति में सेहो फील्ड में सक्रिय रहल ट्रैफिक प्रहरी के लेल ओ स्वास्थ्य सुरक्षा सामग्री उपलब्ध कराओल गेल युवा नेता शाह बतौलनि। नेकपा एमाले संसदीय दलक नेता केपी शर्मा ओली 153 गोटे सांसद के अपना के समर्थन रहल जानकारी सहित राष्ट्रपति समक्ष प्रधानमंत्री के लेल दावी पेश केने छथि। शुक्र दिन बेरिया विपक्षी गठबंधनक नेता सब पहुंचऽ सँ किछु देर पहिने शीतल निवास पहुंचल ओली एमाले के 121 आ जनता समाजवादी पार्टीक 32 सांसद के समर्थन रहल कहैत प्रधानमंत्री में दावी पेश केने छथि। प्रधानमंत्रीक विदेश मामिला सलाहकार राजन भट्टराई दू दल के समर्थन अपना के रहल जानकारी सहित प्रधानमंत्री में ओली दावी पेश केने बतौलनि। एमाले के 121 आ जसपाक 32 सांसद के समर्थन रहल पत्र सहित प्रधानमंत्री में केपी ओली दावी पेश केने छथि। दावी पत्र में जसपा के दिस अध्यक्ष महंत ठाकुर तथा संसदीय दलक नेता राजेंद्र महतो हस्ताक्षर केने छथि, भट्टराई कहलनि। तहिना प्रधानमंत्री ओलीक प्रमुख राजनीतिक सलाहकार विष्णु रिमाल सेहो ओली प्रधानमंत्री में दावी केने कहैत ट्वीट केने छनि। नेकपा एमाले के 121 आ जसपाक 32 क 153 गोटे सांसद के समर्थन अपना के रहल पत्र सहित प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संविधानक धारा 76(5) बमोजिम प्रधानमंत्री पद के लेल दावी केने छथि। दावी पत्र में जसपाक दिस अध्यक्ष महंत ठाकुर तथा संसदीय दलक नेता राजेंद्र महतो आ एमाले के अध्यक्ष एवं दलक नेता केपी शर्मा ओली हस्ताक्षर केने छनि, ओ ट्वीट में लिखने छनि। नेकपा एमाले के वैकल्पिक पोलिट ब्यूरो सदस्य युग नारायण यादव के असामयिक निधन प्रति पार्टी दुख व्यक्त केने अछि। नेकपा एमाले 3 दिन धरि पार्टी के झंडा झुकेबाक आ शोक पुस्तिका में हस्ताक्षर समेत संकलन करबाक पार्टी के धनुषा जिला इंचार्ज रामचंद्र मंडल जानकारी देने छनि। शुक्र दिन जनकपुर धाम स्थित पार्टी कार्यालय में आयोजित शोक सभा में इंचार्ज मंडल एमाले पार्टी के नेता योग्य नारायण यादव के निधन अपूर्णीय क्षति भेल में शोक संतप्त परिवारजन प्रति संवेदना प्रकट केने छनि। पूर्व प्रदेश सभा सदस्य समेत रहल इंचार्ज मंडल नेता योग नारायण यादव के शोक में पार्टी के झंडा आइ सँ 3 दिन धरि झुकत आ हुनक शोक में पुस्तिका में हस्ताक्षर संकलन करबाक निर्णय भेल जनौने छनि। नेकपा एमाले धनुषाक सह इंचार्ज समेत रहल यादव किडनी रोग से पीड़ित छलथि। धनुषाक सबैला नगरपालिका रहनिहार यादव के इलाज के क्रम में काठमांडू स्थित मेडिसिटी हॉस्पिटल में बृहस्पति दिन निधन भेल ओ जनौने छनि। 57 वर्षक नेता योग्य नारायण यादव के 2टा पत्नी 2टा पुत्र छैक। ओ राजनीति में सक्रिय होबय से पहिने जिला कृषि कार्यालय जेटीए पद में कार्यरत छलथि। सरकारी जागीर छोड़ि कऽ ओ 2044 में नेकपा एमाले में सक्रिय भेल छलथि। कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवा के प्रधानमंत्री बनाबऽ मांग करैत 149 सांसद के हस्ताक्षर सहित राष्ट्रपति निवास पहुंचल विपक्षी गठबंधनक नेता सब पत्र दर्ता कऽ कऽ निकलल छैक। राष्ट्रपति समक्ष 149 सांसद के हस्ताक्षर देखा कऽ बहुमत प्रस्तुत कऽ कऽ निकललहुँ, कांग्रेस वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल कहलनि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सेहो 153 सांसद के समर्थन दावी केलक कई विषय में पौडेल कहलनि ओ हस्ताक्षर नहि बुझौनी छनि, हमसब सांसद के हस्ताक्षर सहित दावी केने छी। आइ भिनसर धरि बहुमत नहि पहुंचत देख कऽ विश्वास के मत नहि ल नया सरकार बनाबऽ मार्ग प्रशस्त केने छी तऽ ओली के अखन कोना कऽ बहुमत पहुंचत। कांग्रेस प्रमुख सचेतक बालकृष्ण खाट सेहो पत्र दर्ता कऽ कऽ निकललहुँ बतौलनि। प्रधानमंत्री में राष्ट्रपति आह्वान केने अनुसार संविधानक धारा 76(5) क लेल देउवा के नाम सहित दावी केने छी। समर्थक में माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल, एमाले वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल, जसपा अध्यक्ष उपेंद्र यादव आ नेता बाबूराम भट्टराई तथा जनमोर्चाक नेता दुर्गा पौडेल छथि। 149 सांसद के हस्ताक्षर बुझौने छी आ राष्ट्रपति बहुमत रहल देउवा के प्रधानमंत्री नियुक्त करती कई विश्वास सेहो लेने छी, खान कहलनि। राष्ट्रपति कार्यालय पहुंचऽ से पहिने विपक्षी गठबंधन के सिंहदरबार में संयुक्त बैसार बैसल छल। महोत्तरी के सोनमा गाउँपालिका 4 सँ हरायल 6 वर्षक बालक युवराज महतो 4 दिन पश्चात सकुशल भेटल अछि। स्थानीय शत्रुघ्न महतो के पुत्र युवराज बीतल मंगल दिन घर बाहर खेलबाक क्रम में हरायल छल। बालक शुक्र दिन भिनसर सकुशल भेटल पुलिस जनौनी अछि। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी हाल बालक आ अभिभावक सब संग पूछपाछ तथा अनुसंधान कऽ रहल कहने छैक। ओ बालक के हुनक अभिभावक के भारत के सीतामढ़ी जिला स्थित सीमा नजदीक के रजवाड़ा कई स्थान से उद्धार कऽ कऽ अन्य बालक के माय संगीता देवी बतौली। जिला प्रहरी कार्यालय अभिभावक सहित आबि गेला सँ प्रहरी हाल पूछपाछ कऽ रहल आ विस्तृत अनुसंधान पूरा भेलाक बाद बताओल जायत, महोत्तरीक एसपी दिनेश आचार्य कहलथि। वीरगंज में चोरी के स्कूटी सहित एक युवक पकड़ायल अछि। पकड़ायल पड़ल में वीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 1 रहनिहार 22 वर्षक प्रदीप शाह रहल छथि। वीरगंज 2 छपकैया रहनिहार रंजीत शाह के नाम में रहल ना 23 प 8271 नंबर के स्कूटी प्रगति नगर में पार्किंग कऽ कऽ राखल गेल अवस्था में लॉक तोड़ि कऽ चोरी भेल छल। अनुसंधान के क्रम में पकड़ायल पड़ल शाह उक्त स्कूटी चोरा कऽ वीरगंज 25 सिरसिया स्थित खुशानी शाह के घर में नुका कऽ रखने पुलिस जनौनी अछि। प्रहरी स्कूटी सहित ओहिठाम सँ शाह के पकड़ने जिला प्रहरी कार्यालय पर्साक प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक ओम प्रकाश खनाल जानकारी देने छनि। पकड़ायल पड़ल शाह के चोरी संबंधी कसूर मुद्दा में अनुसंधान प्रक्रिया आगू बढ़ल गेल डीएसपी खनाल बतौलनि। आब आर्थिक समाचार। सोन चांदी के दाम आइ घटल अछि। काल्हि भरि में 400 रुपया बढ़ि कऽ 93,700 रुपया पहुंचल। सोना के मूल्य आइ भरि में 400 रुपया से घटल अछि। सोना के मूल्य आइ भरि के 93,300 रुपया कायम भेल नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जनौने अछि। आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। काल्हि भरि के 1360 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 10 रुपया घटि कऽ 1350 रुपया में झरल महासंघ जनौने अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में कोरोना संक्रमण पुष्टि भेनिहारक दैनिक संख्या आइ सेहो घटल अछि। पछिला 24 घंटा में भारत में 2,59,591 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल। ई अगुलका दिन के तुलना में 16,670 गोटे कम रहल भारतीय स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। काल सेहो संक्रमण पुष्टि भेनिहार के दैनिक संख्या घटल छल। एक दिन में 4 लाख से बेसी में संक्रमण पुष्टि होबय लागल। भारत में संक्रमण पुष्टि होबय वाला के संख्या घटि रहल अछि, मुदा संक्रमण घटलाक बादो मृत्यु भेनिहार के संख्या ओहिने अछि। बीतल 24 घंटा में भारत में कोरोना संक्रमण से 4,209 गोटे जान गुमौने अछि। ई संख्या अगिला दिन के तुलना में 329 बेसी अछि। भारत में अखन धरि 2,60,31,000 से बेसी में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि तऽ 2,91,365 गोटे के जान गेल अछि। 2,27,12,000 से बेसी नीक भेल छैक। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिय जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।